तेसर राष्ट्रीय लोक उत्सव भटसिमैरमे एखन हमरा सङ्गे जे व्यक्तित्व छथि हिनका विषयमे की कहि सकै छी हिनकर कोन परिचय दिअ एकटा चर्चित लेखकके परिचय दिअ बिहार सरकारके पूर्व कला संस्कृति मन्त्रीके रूपमे हिनका चिन्हियनि वर्तमान विधान परिषदके सदस्यके रूपमे हुनका चिन्हियनि या एकटा समग्र मैथिलके रूपमे हिनका चिन्हियनि से हमरा नहि बुझना जा रहल अइ हमरा लोकनिक अभिभावक छथि मिथिलाके शान डॉक्टर राम लखन राम रमन एखन हमरा सङ्गे छथि रमन बाबू बहुत बहुत स्वागत छै अहाँके आओर एहि लोक मंच पर आबि कऽ केना अपना आपके महसूस कऽ रहल छियै बड़ा नीक लागि रहल है जे हम अपन भाषा संस्कृति आओर लोक कलाके प्रोत्साहित करऽके वास्ते सालमे एक बेर एहि मंचपर इकट्ठा भऽ कऽ जे एक दोसरसँ आदान प्रदान करै छी एहि दुआरे नीक लागि रहल अइ मुदा आइ ई कहनाइ जे हम एहि मञ्चसँ सभगोटा जे किछु बाजि जाइ छी समस्याक समाधानके बारेमे हमरा ई देखनाइ चाही जे जे समस्याके हम चर्चा करै छी एहि समस्यामे हमरो तऽ नहि कोनो योगदान अछि या एहि दुर्गुणसँ अपनाके हम दूर केने छी तहन तऽ ठीक तऽ जे किछु कहियै अपनाके अगर शुद्ध कऽ कऽ रखने छी तऽ कोनो हर्जा नहि जहिना मैथिलीके बारेमे आइ हम चर्चा केलहुँ हेँ जे जनकपुर रेडियो 108 एफ एम के उद्घाटन समारोहमे जखन हम गेल रही लोक कहलनि जे लोक कहै छथि जे मैथिलीमे जे अहाँ रेडियोसँ प्रसारण कऽ रहलहुँ हेँ से अपभ्रंश मैथिली भऽ गेल है अहाँ दूरि कऽ देलहुँ मैथिलीके हम कहलियै किन्नहुँ नहि ई सम्भव नहि आइ 97% मिथिलाञ्चलके लोग छथि जे ई अपभ्रंश मैथिली जकरा कहै छी अहाँ से बजै छथि जन्मकालसँ लऽ कऽ मृत्यु पर्यन्त मृत्युके बादो जे सभटा होइ छै सभटा मैथिलिएमे होइ छै ओही मैथिलीमे होइ छै मात्र 3% लोग हम मैथिली शुद्ध बजै छी तऽ 3% बजनिहार जे छथि ओ तऽ शुद्ध मैथिली बजिते छथि ओहिमे दू राय नहि लेकिन जे 97% बजनिहार लोक चूँकि बिना पढ़ने लिखने बिना व्याकरणके शुद्ध भइए नहि सकै छै तऽ तैँ ओ विशुद्ध भेल अशुद्ध नहि भेल तैँ हम अपन संस्कृतिके बचाबऽके वास्ते हम एक दोसरके निन्दा केनाइ अगर शुरू केबै तऽ ओ ठीक नहि हेतै तैँ कहलियनि हेँ जे दुर्लभ देह भेटल मानव केर अवधि निर्धारित पट्टा जहिना लीज पर भूमि भेटल हो एकड़ बिगहा कट्ठा तऽ कहै छियनि सबके जे नहि हम अपन सद्गुणके प्रकाश करी आओर ताहिके मुताबिक देखियै जे कहै छी जे पुष्पक सुगन्ध बसात सङ्ग जाइए विपरीत बसातक जा नहि सकैए मुदा महक मानव केर सद्गुण चहुदिस धरा गगन पसरैए तैँ हम मिथिलाञ्चलक कल्याणके वास्ते अपन संस्कृतिके बचाबऽ लेल महिला सशक्तिकरणके वास्ते माँ दुर्गाके एहि पूजामे शपथ खाइ जे अपन परिवारमे केओ हम नारीके सम्मानमे कमी नहि करी कोनो कष्ट हमरा घरमे कोनो नारीके नहि हुए कि जब तक नारीके सम्मान नहि भेटत हमर संस्कृति या हमर संस्कारमे परिवारमे शान्ति स्थापित नहि भऽ सकैए। एकटा चूँकि अहाँ सरकार तरहे छी सरकार छी आओर अपन जे परम्परा छै झिझिया जे अपन लोक नृत्य एहिमे अपने समाजक एकटा बच्चा विक्रांत बहुत समृद्ध रूपसँ काज कऽ रहल छथि लेकिन अखन तक ओ झिझियाके ओ रूप नहि भेट पेलैए सरकारी स्तरसँ तमाम लोक फोकके लेल सरकार कला संस्कृति मंत्रालय चूँकि अहाँ ओहिके मंत्री रहल छी तऽ हम चाहब जे ओ जे काज करै छै एहिठामसँ बगलमे महिलामे हमहीँ एखन ओकरा ओहि बच्चा सबके बजेलियै ओ बच्चा सब परफॉर्म करतै तऽ हम चाहब जे एहन एहन तरहक जे काज होइ छै छी, तकरा अहाँ कमसँ कम जे छै से सरकार लग, मंत्रालयमे ई चीज रखी। हम पटना पहुँचब आओर निश्चित रूपसँ अपन कला संस्कृतिके, चाहे ओ जट जटिन होइ, झिझिया होइ, झरनी होइ, एकरा सबके संवर्धन जे छै से कयल जाय। ओहिमे अहाँसँ जे छै से हम किछु मदद चाहब। अपनेके चिन्ताके दूर करऽके प्रयासमे जे सम्भव हेतै हम से करब, एक समाज सेवीके हैसियतसँ, जनप्रतिनिधिके हैसियतसँ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके डॉक्टर राम लखन राम रमन। आओर निश्चित रूपसँ कहलनि हेँ जे समाजके आगाँ बढ़ेबामे, कुरीतिके समाप्त करबामे हमरासँ जे कोनो मदद हेतै से हम करबै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, भटसिमर।